नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। और कलश शोभा यात्रा जे भेलैए ओहिके अहाँ पूजा देख सकै छियै। पूजा भऽ रहल छै। आदरणीय बौआ भगवान लगमा ब्रह्मचर्य आश्रम के सरकार छथिन और पूजा कऽ रहल छथिन कमला मैया के समक्ष। जतेक पंडित जी छथिन सब संगीत कऽ रहल छथिन। देखियौ, मंत्र उच्चारण भऽ रहल छै। सबटा मंत्रोच्चारण के माध्यम से एहिठाम पूजा अर्चना भऽ रहल अछि। जल लियौ, सुपारी दियौ 5। भगवान। सरकार। चलियौ जे दै सबके दऽ दियौ। हैया ले, ई ले ले। चलो। कनि जल दऽ दे। चलू। ओम श्री विष्णु, ओम श्री विष्णु। मंत्रोच्चारण के माध्यम से अहाँ देख सकै छी, देख सकै छी तमाम गुरुजी सब आयल छथिन और फाल्गुने मासे शुभे शुक्ले पक्षे द्वितीयायां शुभ पुण्य तिथौ शनिवासरे श्री श्री अच्युत गोत्रस्य। नहीं नहीं, अच्युत दियो ना। अच्युत गोत्र। सोझे आब अच्युत दियो। श्री श्री अच्युत गोत्रस्य श्री कृष्ण मोहन दासस्य अहं नानानां गोत्राणां नानानां धेयानां विश्ववासिनां सर्वापच्छान्ति सकलानिष्ट सर्वोपद्रव सर्वविघ्न विघ्न बाधादि प्रशमन क्षेम स्थैर्य नैरुज्य दीर्घायुष्व बलपुष्टि धन धान्य सुख समृद्धि यशो विजय लाभ धर्मादि पुरुषार्थ चतुष्टय सिद्ध्यर्थम करिष्यमान श्री श्री विश्व लक्ष्य कल्याणार्थ। विश्व कल्याणार्थ लक्ष चंडी याग। सबटा चीज अहाँ देख रहल छी कमला नदी में और ई कमला नदी के तट छै और एहिठाम हमसब सेहो छी उपस्थित और आदरणीय सरकार के माध्यम से पूजा भऽ रहल छनि और पंडित जी सब छथिन। मंत्रोच्चारण, मंत्रोच्चारण। भगवान सबमे दियौ ने, सबमे दियौ। सब सर्वभावे सर्वभावे जलम एहिठुमा जल छै, कोनो चीज अभाव नहि छै। ओम। देख सकै छियै। पुष्पा गर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः प्रतिरेका सीता सदाधार पृथिवीं जामुदेवां कस्मै देवाय हविषा विधेम ज्योतिगातः सर्वपरोधमासस्वापासो अग्निस्वरूपणो संजयसविभासो सर्वे परापदपूर्णा पुनरापदास्ते विक्रीणा वहाय कवो जगो सजगो दियौ दियौ ने महाराज। अब पूजा भऽ गेलै, ओहिके हिसाबसँ फेरो एतऽ कलश भरल जेतै। जतेक गोटे एलखिन हेँ कलश लऽ कऽ सभके कलश एतऽ भरल जेतनि और एहिठामसँ जे छै से फेर यज्ञ मण्डप जायल जेतै और ओहिठाम अहाँके जे छै से मण्डप लग फेर पूजा हेतै। वरुण इह गच्छ इह तिष्ठ वरुणाय नमः एतानि पाद्यार्घ्यार्पणयच्छामि। वरुण देवता के बजायल जा रहल छनि मंत्रोच्चारणसँ। इदमनुलेपनम् ओम वरुणाय नमः ओम देव ओम पाङ्गण्ड ओम भूर्भुवस्वः वरुणाय नमः खण्डमे वरुणाय नमः ओघते प्रतिमोदध्वं पुष्पवते हे प्रसोमरे हे अप्लाइव सत्वरे विरुणः पारयितवः ओम भूर्भुवस्वः वरुणाय नमः ओम ओघते हे प्रतिमोदध्वं पुष्पवते हे प्रसोमरे हे अप्लाइव सत्वरे विरुणः पारयिषुणः ओम भूर्भुवस्वः वरुणाय नमः ओम बिल्बिले जगवतिले च नमो मन्दिरे च वर्धिने नमः श्रुताय च सुरसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च पत्रं वरुणाय नमः काण्डा काण्डा परोहं दे परुखः परुखपरे एवानो दुर्भेदधनुशास्त्रेण सतेन च दुर्वा एतानि दुर्वादगणानि भूर्भुवस्वः वरुणाय नमः ततः जलं गृहीत्वा एतानि गन्धपुष्पधूपे पूर्वे साध्याः सन्ति देवाः वरुणाय नमः नमो नमस्ते प्रभाय सुश्वेतहाराय सुमङ्गलाय सुपासहस्ताय जगासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते वरुणाय नमः। प्रार्थना कर लो, कहल ओम यादो गण पारिधीनां गणेन पर्जन्य सह अप्सरोभि विद्याधरेन्द्र मरगीयमान पाहि तमस्मान् भगवन् नमस्ते। तीक्ष्णायुधं तीक्ष्णगतिं दिगीशं चराचरेशं वरुणं महान्तं प्रचण्ड आशांकुश वज्रहस्तं भजामि देवं कुल कुलवृद्धि आवाहयामि अहं देवं वरुणं यादसां पतिं प्रतीचीशं जगत्प्राण सेवितं पाशहस्तकं। ओम भूर्भुवस्सुवः वरुणाय नमः। भगवान जल मातृका का सही क्रम से नीचे में कस के छथिन न या नहीं त एहि पर का लेन सरकार दियौ ने जल मातृका जीव मातृका स्थल मातृका ओहि पर सर्वोच्चारार्थ वाला होय तऽ पहिने सभक नाम लिअ दियौ। ओम भूर्भुवः मत्सि यागच्छ यतिष्ठ मत्स्यै नमः। ओम भूर्भुवः कूर्मि यागच्छ यतिष्ठ कूर्म्यै नमः। ओम भूर्भुवः बाराही यागच्छ यतिष्ठ बाराही नमः। ओम भूर्भुवः दर्दुरि यागच्छ यतिष्ठ दर्दुर्जै नमः। ओम भूर्भुवः मकरी यागच्छ यतिष्ठ मकरजै नमः। ओम भूर्भुवः जलुकी यागच्छ यतिष्ठ जलुक्यै नमः। ओम भूर्भुवः तन्तुकी यागच्छ यतिष्ठ तन्तुक्यै नमः। तमिलनाडु साइडसँ आओर तमाम सारा अलग अलग राज्यसँ दर्दुर्जादि जलमातृकाभ्यो नमः। दर्दुर्जादि जलमातरः यः सुप्रतिष्ठिताः भवन्तु। एतानि पाद्यार्घ्यात्मनीय स्नानि पूर्णात्मनीयानि। ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। इदमनुलेपनम् ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। इदमक्षतम् ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। इदं पुष्पम् ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। इदं बिल्वपत्रम् ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। इदं पूर्वाग्रम् ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूल जलाभागनानाविद्यानि ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। पुष्पांजलि ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। प्रणमेता ओम भूर्भुवः मत्स्यादि प्रणाम कयल जाओ। ओम भूर्भुवः मत्स्यादि जलमातृकाभ्यो नमः। अब सेकंड ओम भूर्भुवः कुमारी यागच्छ यतिष्ठ कुमारी नमः। ओम भूर्भुवः एना किया मारै छियै फाँकी? कुमारी मावायामि स्थापयामि कहियौ ने। ओ सरकार सुनल जा सुनल जा, ई मिथिलांचल के पद्धति छियै। ई नहि देलियै किताब में दे लिया मिथिलांचल के पद्धति यहाँ। ओम भूर्भुवः धनदे इहा गच्छ यतिष्ठ धन्दायै नमः। ओम भूर्भुवः नन्दे इहा गच्छ यतिष्ठ धन्दायै नमः। ओम भूर्भुवः विमले इहा गच्छ यतिष्ठ विमलायै नमः। ओम भूर्भुवः मंगले इहा गच्छ यतिष्ठ मंगलायै नमः। ओम भूर्भुवः अचले इहा गच्छ यतिष्ठ अचलायै नमः। ओम भूर्भुवः पद्मे इहा गच्छ यतिष्ठ पद्मायै नमः। मनोजो कुमार्यादि जीव मातरः सुप्रतिष्ठिताः भवन्तु। एतानि पाद्यार्घ्यात्मनीय स्नानि पूर्णात्मनीयानि। ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। इदमनुलेपनम् ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। इदमक्षतम् ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। इदं पुष्पम् ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। इदं बिल्वपत्रम् ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। इदं दूर्वादलम् ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूल जलाभागनानाविद्यानि ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। इदमात्मनीयम् ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। एतत्पुष्पाञ्जलि ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। प्रणमेत ओम भूर्भुवः कुमार्यादि जीव मातृकाभ्यो नमः। जी नहीं जी नहीं पाँच पाँच पाँच। ओम भूर्भुवः ऊर्मि यागच्छ यतिष्ठ ऊर्म्यै नमः। ओम भूर्भुवः लक्ष्मी यागच्छ यतिष्ठ लक्ष्मी नमः। ओम भूर्भुवः महामाये यागच्छ यतिष्ठ महामायायै नमः। ओम भूर्भुवः पानदेवी यागच्छ यतिष्ठ पानदेव्यै नमः। बुझै छियै जे बाबा जी मूर्खे होइ छै। अचले कहै किया कहै छियै? अचला कहियौ ने। नहि नहि नहि, संबोधन में अचले हेबे करतै। हे अचले भैया घी साथ ले भैया। हां अपने ओ भैया घी के काज हेतै। पानदेवी यतिष्ठ वारुणाय नमः। ओम भूर्भुवः निर्मले इहा गच्छ यतिष्ठ निर्मलायै नमः। ओम भूर्भुवः गोधे इहा गच्छ यतिष्ठ गोधायै नमः। ओम मनोजो जय गोस्वामी मंदधातो देवासयमानयन्तां फलमातरः सुप्रतिष्ठिताः भवन्तु। एतानि पाद्यार्घ्यात्मनीय स्नानि पूर्णात्मनीयानि। ओम भूर्भुवः ऊर्म्यादि फलमातृकाभ्यो नमः। इदमनुलेपनम् इदमनुलेपनम ओम भूर्भुवस्सुः ऊर्म्यादि स्थलमातृकाभ्यो नमः। इदमक्षतम ओम भूर्भुवस्सुः ऊर्म्यादि स्थलमातृकाभ्यो नमः। इदं पुष्पम ओम भूर्भुवस्सुः ऊर्म्यादि स्थलमातृकाभ्यो नमः। इदं बिल्वपत्रम ओम भूर्भुवस्सुः ऊर्म्यादि स्थलमातृकाभ्यो नमः। इदं दूर्वादलम ओम भूर्भुवस्सुः ऊर्म्यादि स्थलमातृकाभ्यो नमः। एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूलनाभागनानाविध नैवेद्यान् ओम भूर्भुवस्सुः ऊर्म्यादि स्थलमातृकाभ्यो नमः। इदमार्पणीयम् ओम भूर्भुवस्सुः ऊर्म्यादि स्थलमातृकाभ्यो नमः। एषु पुष्पाञ्जलि ओम भूर्भुवस्सुः ऊर्म्यादि स्थलमातृकाभ्यो नमः। अक्षत ले जाओ। ओम भूर्भुवस्सुः सप्तसागराः इह गच्छत इह तिष्ठत एतानि पाद्यार्घ्यात्मनीयस्थानि पूर्णात्मयानि ओम भूर्भुवस्सुः सप्तसागरेभ्यो नमः। इदमनुलेपनम् ओम भूर्भुवस्सुः सप्तसागरेभ्यो नमः। इदमक्षतम् ओम भूर्भुवस्सुः सप्तसागरेभ्यो नमः। इदं पुष्पम् ओम भूर्भुवस्सुः सप्तसागरेभ्यो नमः। इदं बिल्वपत्रम् ओम भूर्भुवस्सुः सप्तसागरेभ्यो नमः। दूर्वादलम् ओम भूर्भुवस्सुः सप्तसागरेभ्यो नमः। एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूलनाभागनानाविध सप्तसागरेभ्यो नमः। अक्षत ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालाः इह गच्छत इह तिष्ठत एतानि पाद्यार्घ्यात्मनीयस्थानि पूर्णात्मयानि ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। इदमनुलेपनम् ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। इदमक्षतम् ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। इदं पुष्पम् ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। इदं बिल्वपत्रम् ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। इदं दूर्वादलम् ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूलनाभाग नैवेद्यानि ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। इदमार्पणीयम् ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। एष पुष्पाञ्जलि ओम भूर्भुवस्सुः इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। ओम भूर्भुवस्सुः प्राच्यै दिशे स्वाहा प्राच्यै दिशे स्वाहा दक्षिणायै दिशे स्वाहा प्राच्यै दिशे स्वाहा प्रतीच्यै दिशे स्वाहा प्राच्यै दिशे स्वाहा उदीच्यै दिशे स्वाहा प्राच्यै दिशे स्वाहा वाय्यै दिशे स्वाहा प्राच्यै दिशे स्वाहा प्राच्यै दिशे स्वाहा प्राच्यै दिशे स्वाहा इन्द्रादि दश दिक्पालेभ्यो नमः। प्रणमे अब आबियो जाला से जाला से कने साइड भऽ जइयो। कमला के पूजा करा देबै। कहाँ छियै? वरुणाय नमः। एतानि पाद्यार्घ्यात्मनिस्थानि पूर्णात्मन्यानि ओम भूर्भुवस्सुः वरुणाय नमः। एतानि गन्धाक्षतपुष्पाणि ओम भूर्भुवस्सुः वरुणाय नमः। इदं नैवेद्यम् इदं नैवेद्यम् ओम भूर्भुवस्सुः वरुणाय नमः। इदमात्मनीयम् ओम भूर्भुवस्सुः वरुणाय नमः। एष पुष्पाञ्जलिः ओम भूर्भुवस्सुः वरुणाय नमः। ओम भूर्भुवस्सुः वरुणाय नमः। ध्यानपुष्पं कमलायै नमः। एतानि पाद्यार्घ्यात्मनिस्थानि पूर्णात्मनि भूर्भुवस्सुः कमलायै नमः। एतानि गन्धाक्षतपुष्पाणि ओम भूर्भुवस्सुः कमलायै नमः। इदं जलनैवेद्यं भूर्भुवस्सुः कमलायै नमः। इदमात्मनीयं भूर्भुवस्सुः कमलायै नमः। एष पुष्पाञ्जलिः ओम भूर्भुवस्सुः कमलायै नमः। ओम अद्भ्यः स्वाहा ओम भूर्भुवस्सुः पार्भ्यः स्वाहा ओम भूर्भुवस्सुः उदकाय स्वाहा भूर्भुवस्सुः तिष्ठन्तीभ्यः स्वाहा भूर्भुवस्सुः स्रवन्तीभ्यः स्वाहा भूर्भुवस्सुः स्यन्दमानाभ्यः स्वाहा भूर्भुवस्सुः कूप्याभ्यः स्वाहा भूर्भुवस्सुः सूर्याभ्यः स्वाहा भूर्भुवस्सुः धार्ष्याभ्यः स्वाहा भूर्भुवस्सुः अर्णवाय स्वाहा भूर्भुवस्सुः समुद्राय स्वाहा भूर्भुवस्सुः सागराय स्वाहा। प्रार्थना कर जाओ सुभाषिनी का राजा कुमारी को बजा सुभाषिनी का कुमारी प्रार्थना कर जाओ प्रार्थना कर नमो नमस्ते प्रभाय मंगलाय सुपाश समुद्र हस्ताय घसासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते। ओम भूर्भुवः प्रतीचीश नमस्तुभ्यं सर्वाधौ विशुदन पवित्रं गुरुमां देव सर्वदा ज्ञानतो अज्ञान सब भगवान गिरा देबै हमर फोन भैया। ई जते दृश्य अहाँ देख रहल छियै ई हम अहाँके स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखा रहल छी। और जतेक दिनसँ ई सभटा चीज चलि रहल अछि, प्रयास रहैए जे जतेक सम्भव भऽ सकै अहाँ सबके देखाबी। हजारोके संख्यामे एतऽ मैथिल मैथिलानी उपस्थित छथि और हुनक उपस्थिति एकटा हस्ताक्षर छै मिथिलाके आबऽवला समयके, एकटा सांस्कृतिक हस्ताक्षर छै, इतिहास रचेतै। और हजारोके संख्यामे एतऽ लोक उपस्थित छथिन, सैकड़ो पंडित एतऽ उपस्थित छथि। मंत्रोच्चारणसँ माँ कमलाके पूजा भऽ रहल छनि, ताकि कलश भरल एहि दुआरे जाइ छै ताकि जे छै से जे यज्ञ भऽ रहल छै अगिला 15 दिनके लेल ओ सफलतापूर्वक सम्पन्न भऽ सकै, ताहिमे कोनो धन धान्य एवं कोनो तरहके परेशानी नहि होइ, ताहि लेल जे छै से ई तरहके वरुण देवतासँ ई कामना कयल जाइ छै। आओर एहिठामसँ कलश भरेतै और ई कलश जे छै से अहाँके यज्ञ मण्डप तक जेतै। और देखियौ आदरणीय बौआ भगवान जे लगमा ब्रह्मचर्य आश्रमके सरकार छथि, अखन हुनकर ओ एहिठाम पूजा कऽ कऽ और पूजा केला तदुपरांत जे छै से ओ स्नान कऽ कऽ गेलथि। देख सकै छियै अहाँ तमाम सारा एहिठाम ग्रामीण कार्यकर्ता सब लोक सबके जागरूक करै छथिन जे एतऽ समीपमे जे छै से केओ चप्पल जूता पहिर कऽ नहि अबथिन। आओर सब गोटे जे छै से एतऽ सब गोटे बच्चासँ बच्चा, बूढ़सँ बूढ़, हर व्यक्ति एहिठाम जे छै से समर्थन कऽ रहल छथिन, सहयोग कऽ रहल छथिन ताकि सबटा चीज जे छै से सफलतापूर्वक भऽ सकै। की नाम है अहाँके? अनन्या। अहूँ कलश भरी लए एलियै? गाम कतऽ अइ? लगमा। बहुत नीक। देख सकै छियै छोटसँ छोट बच्चा एहि सुन्दर सांस्कृतिक जे यज्ञ छै ताहिमे शामिल भऽ कऽ सचमुच ई लगमा ही नहि सम्पूर्ण मिथिला एवं भारतवर्षके लेल। आओर देखियौ एकटा बच्चाके हिनका जे छै से कलश भरैके लेल हिनका बजायल गेलनि हेँ। टाइम और बाकी छै। बस बहुत जल्दी आब देखियौ एहिठाम आब कलश भरैके जे छै से हम जिस पल का इंतजार था। देखियौ सब गोटे जे छै से अहाँके कलश भराके लेल एहि दुआरे चूँकि सब वर्गके बच्चा छथिन, बच्चासँ बच्चा आओर पैघसँ पैघ, तऽ आब एते देर अहाँ सबके हम एहिठाम आबिकऽ देखेलहुँ, प्रयास केलहुँ। आब एहिठाम देखियौ, बिल्कुल कनि साइड हो जाउ, आओर देख सकै छियै एहिठाम जे छै से अहाँके कलश भरैके लेल आब सब उपस्थित भऽ रहल छथिन। माता बहिन एतऽ एथिन। आओर अहाँ जे देख रहल छी बोरामे ई नारियल छै आओर ई नारियल जे छै से अहाँके कलश भरैके लेल नारियल लायल गेलैए। हजारोके संख्यामे एतऽ उपस्थित छथिन सबगोटे। लगातार हम अहाँ सबके देखा रहल छी स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ। अहाँ सब जुड़ल रहू, साथ बनल रहू, हम अहाँके जरूर देखायब आओर भी दृश्य। वीडियो लम्बा नहि हुए ताहि दुआरे एकरा एखन हम स्किप करै छी आओर अहाँके बनल रहब स्टैंड विथ मिथिलाके साथ। लगमामे जे किछु 15 दिन एहिठाम यज्ञ हेतै ओ सबटा अहाँके स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखायब। देखियौ प्रशासन सब सेहो बिल्कुल सबके जे छै से जागरूक कऽ रहल छथिन। ऊपर चलियौ, ऊपर एतऽ कलश भरेतै। कलश यात्री सब जे शोभा कलश शोभा यात्रामे एलखिन हेँ, हँ, ओ सब गोटा जे छै से बिल्कुल नीक लागि रहल है। बड़ा आनंद आबि रहल छै। कतऽसँ छी अहाँ? गाम? हम गाँव एतुके छी, पोखरबिंडा के। पोखरबिंडा, अच्छा अच्छा। पहिले बार भऽ रहल छै तऽ महायज्ञ से पहिले हम कहियो जी सोचने नहि छलियै। बिल्कुल, मतलब हम दिल के आनंद आबि रहल छै। बिल्कुल बिल्कुल। और ई एगो सुन्दर दृश्य अछि जे लगमा तैयार कऽ रहल अछि। देखियौ एहिठाम अहाँके कलश भरा भरा कऽ एक एकटा कऽ कऽ कलश। बिल्कुल हँ बिल्कुल। बौआ भगवान कहि कऽ ई लगमा सरकार, लगमा ब्रह्मचर्य आश्रमके सरकार छथिन आओर लगमाके नाम पूरा विश्वमे चर्चामे अछि आओर चर्चामे छल। चूँकि एहिठामके जे संस्कृत ब्रह्मचर्य आश्रम छै ई अपना आपमे एकटा बहुत पैघ जे छै से अहाँके आश्रम अछि जतऽ निःशुल्क शिक्षा देल जाइ छै। आओर देखियौ हम आबि गेलहुँ ऊपर आओर एहिठाम देखियौ अहाँ भीड़के नजारा देखियौ, हजारोके संख्यामे एतऽ लोक उपस्थित छथि। तऽ इएह चीज अहाँके हम स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखेबाक प्रयास केलहुँ हेँ। हम उम्मीद करै छी जे अहाँके हमर देल गेल जानकारी सब बढ़िआँ लागैत हैत आओर स्टैंड विथ मिथिला अहाँ लगातार देख रहल हैब। वीडियो नीक लागै तऽ एकरा जरूर शेयर करब। आओर देखियौ पंडित जी सबके। तऽ फेर भेंट करब कोनो आओर वीडियोमे, ताबे तकके लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिन्द।